दहिना से हमर है। हम ससुरा जाब गे, तू सबसे ना पकड़ लेला। देखी छोड़ ना के धोसिया, हमर दहिना हमर है। तू छोड़ला, छोड़ला कि नहीं तू अभी? ए हम अपना देखी हमर दहिना है। देख लियो। बाप रे, ई हो दहिना के बामा। ये पागल भेल छ की तू सब? पागल के तो उठा के लऽ आयल छ, कुत्ता जकाँ चा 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 करै हो। ये तो उ हमरा बहुत अथी करै छले, ताहि दुआरे फैस। ए देखी साथे ईटा ढोइ छले हमरा साथे। तब कपार छियाल। कपार रखिया ले, भट्ठा में संगे संगे काम केने छियै। हाँ। तोरा की बुझा तोरे वाला पावर, हम अपन पावर चला के रखबे। खच्चर पर ईटा ढोइ छले, खच्चर तब मर्दनिया है। हम मर्दनिया है, 22 गो ईटा उठा ले चले, हम तो 20 ईटा उठबे। अरे चलू ना। देखी तो हमरा हिस्सा में पता धेने कर। देखी। ए तोरा हिस्सा में हे। ए बाबा, तोहर ई मजाल कि तू हमरा हिस्सा के टच करबा? जे टच देला तो उंगली हाथ का काट देबो। आगे बाप रे, ई हमरा हिस्सा में मारलक। पगला हे, एकरा हिस्सा में हे। गे गे पछत्ती, तू जोर से मारे छी, उ धीरे धीरे मारे है। देखी त अंगना में दुहार में जे 4 मोट लगा के ई हमर सौतीन जे है रख देने है बड़की हैं, आ घर में जे है ताला मार के चल गेलै कत ने कत। आ ई मर्दावा जे है कर कै महीना से गेल है, फोन नहीं करे कबे। सब जे है कर माल पानी ओकरे दे कमा कमा के हैं, खाली आबै तकर बाद एकरा हम सिखाबै छियै सबक हैं। एकरा जे है कर बुझाय कि जे जे छी से हम ही छी। देख त आइ नचन्ना पर जेना तेना जे छोड़ के चलि गेल हन मौगी होछिया के बेटी सौतीन हमर बड़की, जेना मन तेना छोड़ि देलक। कतऽ ने कतऽ ताला मारि के चलि गेल सौतीन हमर, से पता नहि। घर में ताला मारला, घर में कतऽ हम बगनी नहि मारली हन। आ दुनिया जे है लोग अपन अपन घर साफ कऽ लेने हैत। छोटकी मौगी जे हा कन, बाप रे, आइ काल्हि मेल हम तऽ गिरथान, हम तऽ गिरथान निकाल देबो। ई चिन्हल कन कहाँ, ई कहै नहीं है कन। ओकरा 16 सिंघार ला पैसा जुड़े है मर्दावा के, आ ई टूटल छिटा में हम बन बात जाओ सरद हुआ तहिने तोरा हम काम काज कऽ के दै छी। ई हमरा देख के एहि बड़की के धऽ ले है कन, बुझलियै? जरंती के जरे है देह हमरा देख के, जे बाप रे बाप ई मौगी एना करे है तऽ मौगी कर एना करे है। तू अपना घर वाला कही ना जे सबको तोड़ो देतो पूरा कह के, आ मन के पूरा रखतो कह के, हमरा देख के जे जरै छै। ये गिरथान बढ़नी चमकै है मर्दावा पर, हमरा पर नहीं। सेहो हम कहलियो तोरा। तू हो जे चमकाबै छै। हां चमकी रह मर्दावा पर, उहो किया आधा रहतौ, आधा हम पूरा नहीं। हम तो कहै छी तू हो आधा करिया जाके फाड़ के त हम अतरी निकाल देबू। हमरा निकाल देबी, ओहि मर्दावा के निकाला, आ हम तो छोड़ दू जाए, ओकरो निकाल लेबे हम, काट के आधा निकाल। तू जे मर्दावा के सिखा पढ़ा के बाहर भेज देली, बाप रे बाप, लै छी सब कमाई से बुझै छी। हम किया लेबौगे? हम तोरा कहिया कहलियो जे हमरा पूरा दऽ दे? सौतीन छै तऽ सौतीन जकाँ रह, आधा में फटवारा हमेशा लेबो। जे पहिले हक हमर तोर बाद में तो कोर्ट कचहरी पूरा देखा देबो हम। तू हमरा अभी देखलियन हमरा के देखो, हम कोर्ट से लव मैरिज कऽ लेल छी। लोर झाड़े चला तै चलते आधा फटवारा दऽ देबो। कहै है की वाला से बात, हम कोर्ट मैरिज कऽ के आयल छी, ओना छोड़ि देबो, बकैस देबो तोरा। की बुझाउ कि तोरा मारबै या गारि देबी तऽ ई भागि जेतै, चलि जेतै। सुन ना, करेजा पर केतना नोट फेकबी या कोर्ट मैरिज कऽ लेबी तऽ एक बेर हम अथी निकलबै ना तऽ कोर्ट मैरिज के सबके घर में उठा के लऽ जेबै। देख लेबै की आबै है, तोरा से कुछ नहि होय वाला। आबै है देख लै छी ओकरा हम। जेना हम तऽ क्या अथी के जे पानि घाट के पीने छी, तब एहि मर्दावा के पोल्हा के हम बियाह केने छी, आ हमरा कोइ हमरा भगा लोग के नामे किया उमर दबा के, कल उमर दबा के इज्जत से करब तब ना। तोरा संसार के अखनो नचा देबै हम। हमरा ई सिखबै ले ना, हमरा पर ई पिल कोइ ने पूछै छलो। एकरा की बुझाय है, घर में ताला मार के चलि गेलै तऽ बुझाय कि एकरे राजपाट देने मर्दावा, आ हमरा कोनो अधिकार नहि। एकरा की बुझाय? ओना ई छाछ फटो करिए जाइयो, देखी चाबी। बाप रे, चाबी चाबी चाबी, तू ओना ही घोसते रह, झाड़ुए बाहर में तो दिन कटतो हमरा। हां, कल मर्दावा के आवे दी ना, तू नौकरानी के नहीं हम तोरा जगह देला तो फेर हमर नाम नहीं। से देखली है तू आवे दही केकरा नौकरानी के जगह मिले है आ केकरा ठकुरानी के जगह मिले है, देख ली है। बुझाए कि चाबी एकरा मिल गए तो बुझाए कि ई ताजमहल हमरे है। तेनाहिते ताजमहल जकरे हक रहे ओकरे नाम होय एखन। ताला तू ह देखै छी बाढ़ के पानी आवे तऽ दहा के चल जाय एखन। हां, आ ओरिजिनल पानी रुकले रह एखन, तऽ तना इच्छा उदिया के चल जेबा। हम तऽ तू ना तऽ के करेजा पर दालि दरर बौआ रहबौ, छोड़ के ना देबौ तोरा। बुझा घर खोल, हमरा जे काम धंधा करे दे। घर खोल के काम धंधा हमरा करे दे, जे काम हमरा बाकी है से करब। घर खोल दियो की ससार नहीं दियो, घर खोल दियो तोरा तोरा के आगे तोरे हो लगे आयल चाहे तो आयल रही करे ला। तू करे अकेले करे। करै छी? नहीं। हमरा घर वाला के तू दावा कुमारे धर में ना। आ गए, हाँ कुमारे में आ गई करेला। की कुमार में करू चाहे बियाह में करू, केना आखिर केलिए कहे तऽ केना घर तो? खोल दिए, तू मर जब आबे ना दी मर जब के घर खोल देबो। हम बाहर में सुतबो तऽ तोरा बाहर में सुतेबो। किया? किया? मेचन्ना पर सुतबो तऽ आधा में सुतेबो, पूरा में। मेचन्ना पर तू पसैर सुतबी के। आ घर में हम सुतबे पंखा में। तोरा कुछ हम जे है सुति लिहा। बाहर में सुति जेबै, ई एनाहिते। पंखो के लॉक हम कऽ देबो, तू देखी ना। देखै छी कि नहि? अभी तार तऽ खिंचवा घरे के लॉक एकर हो गेल। मीटर लगवा देलियै हन हम। तोरा की बाप रे। बुझाइ हौ? जे हम मीटर वाला यार हो तऽ नहि लगबेबी। जाइ छै मालिक हमरा छुट्टी दऽ देलक भट्टा पर से, कहलक हन जो बारिश भऽ गेलै आब तू घर आर घुमि के आ। जाइ छै मौगी के देखै छी दुनू की करै है घर में, बहुते दिन भऽ गेल हमरा गेला। गए गोबर छिट्टा वाली छै गए, गए गोबर छिट्टा वाली। ई जे बोलबे नहि करे, कहाँ गेल सब? आम गाछी ना तऽ चलि गेलै। गोबर छिट्टा वाली देखियौ, एकरा सबके घर में मरद नहीं रहल तऽ ई सब गाछी वृक्षी में घूमे के चालू करे है। अच्छा केकरा आवाज दै छियै? हम तऽ वन में छलियै। गेल है, घास लाबे गेल हाँ छलियै। आउ ना बैठू ना इधर। बाप रे, पैदले अयली, उ टेम्पू वाला रोडे पर उतारि देलको। हे गोर लागै छियौ। खुश रहू, खुश रहू, घर में घुस रहू। कथी सब लेलियै हन? अरे बाड़ी मोची में सब छलियै इधर हन। लाउ ना। ए एगो हिनकर है। नजर लागि जेतै। ई हमरा अहाँके है। उएह दियौ। दुनू के अलग अलग है। ई हमरे है। हाँ ई अहाँके है, ई ओकर है। सब सर सिंगार के सामान लेलियन कि नहि? सब है ओहिमे। एको बल्कि बजे बढ़ा के देलियै ओकरा। नहीं नहीं, बुझि लेबै अहाँ। दुनू बराबर है। 12 गो चूड़ी अहाँके, 13 गो चूड़ी एकरा देने छियै। बजर खसुआ के केना टाइट कऽ देने छियै, निकलबो नहि करे। दूर से एलियै ना, रास्ता में गिर जेतै तब। अच्छा ई हमरा ले लेलियै हन। हाँ सब कुछ है ना एहिमे? सब कुछ है। ओकरा जे है ना, हाँ। कनि कान खोल एकरा उठा के सुनू। ओकरा जे है ना, ओकरा जे है ये आधा हाथ के दो, हमर बाबा आधा सुनिया, नहीं तो तोरा फाड़ देबो हम पोछी। ये तो एके गो कान में हाँ। बोला है तू, हरे मार से हमर रख, हाँ आधे सुनिया तू। ले हमरा ले जे है ना, हाँ चोरा के कुछ लेलियन कि नहि? ले लिए हाँ। कथी लेलियै? सुन लेते अखनी नहीं कहो, बाद में कहो। ठीक है। आइए हाँ कथी सब लेलियै ओहि मौकी? ए बहुते कुछ ले, ओकरा ले तो कुछ नहीं ले लिए हैं। लेबो नहीं कर। 2 डिब्बा मुरही हाँ। आ 4 गो बड़ी लायल छै। है अहाँ ला आधा किलो जिलेबी, हाँ। लड्डू लायल छै। देखी हाँ। इएह से कह, अरे बियो हुआ बियो हुए हो। हाँ। बाप रे बाप। सखी सखी ये रहे। ओकरो ओकरो नहीं कुछो कहबै, शक नहीं भऽ जाए। हम कला कहबै? हाँ। ओकर तऽ हमरा छान नहि देखे सिमर चाहै छी। दही के है, सिमर दही के। अरे बाप रे अरे, बाप, ई दुनू जे है हाँ। की बतिया है कन, हमरा जे है लागे है कन कम दऽ देलक हन सामान, एकरा ला बेसी लऽ लेलकन। ई मर्दावा की बुझाय कन करेजा पर चढ़ि के तकरा हम हुमै छै देबै आइ। हयौ हाँ ई टोपी खोलि ले, गर्मी लागत है, कते गर्मी है कते देखै छियै। टोपी नहीं है, वो बादल गरजै छलै तऽ हम कहलियै कहीं बिजली गिर जायत अरे माथा पर। ओकरा महक लागै है, उ खोलते तऽ उ थोड़े अहाँ से प्यार करे, उ तऽ पैसा से प्यार करे। देखियौ ना। हाँ हयौ अते नीक बात कहै कहलकै छियै, अते खराब लागे है। अच्छा छोड़ू हटाओ, हम सुनू अपन ना। सामान लिख दै छियै तब। अरे थकल मारल एली हन, चलू घर में चलू ना। कहल कहीं देखी, ए, देख, ए, ये ये गहुआ लगा देले गे। हमर है कम। बाप रे। ये बे गे गे भट्टा चले छले तै पर हम 2 गो बहु कऽ लेलियै। देखियौ अखनी हमरा दुर्दशा जे कहने। ए भचिया हमरा हमर दिशा हमर दिशा ये सौ तीन धोचिया ने करिया न तऽ अभी तम ससाय देबो। जय ससारे छी के लगे। आधे रुतबा चलैया पूरा ये ने। दहिना हमर है, ये दहिना से हमर ये है। हम ससरा जाब गे, तू सबसे ना पकड़ लेला। देखी छोड़ ना के धोसिया, हमर दहिना हमर है। देखा छै, तू छोड़ला छोड़ला कि नहीं तू अभी? ए हम अपना देखी हमर दहिना है। देख लियौ, बाप रे। ई हो दहिना के बामा। ये पागल भेल छै की तू सब? पागल के तऽ उठा के लऽ आयल छै, कुत्ता जकाँ चल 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 करै हो। ये तो उ हमरा बहुत अथी करै छलै ताहि दुआरे फैस। ए देखी साथे ईटा ढोइ छलै हमरा साथे। तब है कपार छियाल। कपार रखिया ले, भट्ठा में संगे संगे काम केने छियै। हाँ। तोरा की बुझा तोरे वाला पावर, हम अपन पावर चला के रखबे एकरा। खच्चर पर ईटा ढोइ छलै, खच्चर तब पर। मर्दनिया है। हम मर्दनिया है, 22 गो ईटा उठा ले छलै, हम तो 20 ईटा उठबै। अरे चलू ना। ये छोड़ ना जाए। आइए ओकरा वही डर कर छी कर चलू। ए, ए, हाँ ओकर कर चल। देख दहिना लियौ। हमर है कन। ये दोनों मिलके हमरा मार देते। देखी तो ई हमरा हिस्सा में पता धेने है कन। देख ए तोरा हिस्सा में हे। ए बाबे तोहर ई मजाल कि तू हमरा हिस्सा के टच करबा जे टच देला तो उंगली हाथ का काट देबो। बाप रे, ई हमरा हिस्सा मारलक। पगला एकरा हिस्सा में गे गे पछत्ती, तू जोर से मारे छी, उ धीरे धीरे मारे है। गे हमरा जे मारे छी तू एम्हर से उ ओम्हर से, त शरीर त हमरे है ना गे, त हिस्सा बखरा कथी भगले एक एगो अथी हमे गे। हम ओकरा हिस्सा मार छी, कोनो अहाँ के थोड़ी मारे छी। देखलिए एकरा? ओही बा दे तोरे ह। हाँ। तो तू किया आई थी हमें तू आधा के बंटवारा केली, तू पूरा हमरा किया ले रहल? ई तोहर सबके बदमाशी हो। हमर हर सब। हमर हाँ। अभी तो थौआ कर। नहीं तो हम बांटने रही, वही दिन कहने रही बांटने रही। सोम के तोरा घर में रहू आ रवि के ओकरा घर में रहू। दिन भर कता छुछुएबा कुत्ता दिन के हम माय बाप लग नहीं रहो, माय बाबू नहीं है हमरा। बाबे ले, बाबे ले। बाप रे बाप रे। तू कला खुश नजर चढ़ाई रे बाबू करे बाबू। जाओ तो हमरा पहले बोले देना हमरा। बाबू एले हन। बाबू के कहिया बाद में 4-5 आदमी के बोले नहीं आ, दोनों मिलके हमरा मार के सठा देतो। ठीक है बाबू, जाइ छै बजबे ले। जो जो लेने आ 4-5 आदमी के कहीं एक लाठी लगा आवे। केकरा बोले तो? ओ समाज के बोले ते। समाज के तो छोड़, तोर बाप दादा जे सर हमें से तब तो छोड़बे ना करबो। अच्छा आवे ना कहीं कहीं एक लाठी लगा आवे, दोनों के ततार देते एकरा दोनों। उ नहीं छोड़ते त की बुझा एकरा हम छोड़ देबै? ए जतऽ तक हम हिस्सा जतऽ तक लऽ लेबै। पचाती गे हमरा जे मारे छी त तू बड़ जोर से मारले, देख फूल गेल हमारा, ई धीरे अरे! धीरे मारे छल। पछत्ती कला कथी राक्षस नहीं कही, राक्षस में जन्म छेलै। पहिले राक्षस में त एकर जन्म छलै जे हमरा घर वाला के जे एकर केना ने केना फुसला लेने है। चल तो अरे क्या छलो रे? हम मार अरे दुनू रहे, बाप रे मारलक बाप। बड़ मार। बड मार मारलक हन। हाँ। 12 कट्ठा हम मुखियार अकेले हम कमा लै छियै, 12 कट्ठा खैनी हम अकेले जहाँ से कमा लै छियै। के छलो? अरे के हो ओ भैया? हाँ। अच्छा की कने भेल? हे, हे, अरे बाप दूर रे में बाप। मिलके हमरा ते तार देलका हो, बाप रे दुनू मिलके देखे एकरा छ। तऽ हलाल कऽ देलकै सब आदमी रे, मुँह के लाल भए गेल छै। मुँह लाल के दुनू तरफ मारलक हन हमरा। ए, हाथ छोड़ दियौ पहिले, पहिले ने हाथ छोड़ दियौ। मारलक हाथ हन तऽ बाप रे बाप, एकरा तऽ पूरा बेहोश कए देने बेहोश छियै। जते मेहनत हमरा ईटा ढोय में नहीं होय तते मेहनत हमरा आइ पड़ गेल मार के। बतैयौ एना एक मार मारलकै हन जे बाप रे बाप, टमाटर नहीं से लाल कऽ देने है। दूगो बियाह तू नहीं करिय। आँय, हाँ। दूगो बियाह केने छ? देखे नहीं छियै। हम तऽ बड़की के तऽ जानै छलियै हाँ। जे है से, आ छोटकी के नहीं जानै छलियै हो। ओ भट्ठा पर रहिए ना हाँ। तैयो ईटा बोझैत रहे, हमहूँ ईटा बोझैत रहे तऽ गोले में हमरा मिल गेलै ई। अरे बौआ, ई तऽ सुनिया काहे कोढ़िबा के कान में धोखा से बियाह भऽ गेल हमरा उ गोल में। अच्छा उ जगह पर भट्टे हाँ, पर? भट्ठे पर। आ बाप रे तै बाप। ला ई घर के नचैने है देखे केकरा। ई हमरा कहलक जे हमरा संगे संगे तू ईटा उब हैं आ एकरा से 4 गो ईटा बेसी उठा ले, तऽ कहलक बाप रे बाप तोहर से तऽ बेसी ताकत छै हमरा, तू काम कऽ देबे साथ देबे। आइ हमरा फुसला के बियाह कऽ लेलक, एकरा हम छोड़ि केना देबै? हिस्सा तऽ अपन लइए लेबै। ए बौआ, कनि धोछिया के कनि थूकाहे दऽ दियौ। अरे सगी है तऽ सगी दऽ के ने आधे के ने फटवारा लेतै। ई सौतीन हमरे ऊपर शान सिक्का देखबैया, आ हमरा चिन्हबे नहि केलकै कि हम फाड़ि देबै पोठी मछली में तऽ। ये पोठी मछली हाँ। लेके फाड़लिए, हम ही ना लऽ के एलिए पोठी मछली लेके फाड़ देबी। अब झगड़ा नहीं करिया, हिस्सा बांट दै छियौ, बायां तरफ के तोहर भेलौ, दहिना तरफ के एमहर हाँ। भेलै। अरे बौआ, अहीं ई सब बात फैसला करियौ ने, कथी हाँ। होइए ना। सोम के तोरा हियां रहबो आ रवि के एकरा हियां रहबै। आ दिन अच्छा के तू कथुआ नहीं सुनै दिन के हम अपना my बाबू लग नहीं रहबै, हमर my बाबू नहीं है। अरे कथी कहलियै फेन से कहियौ तऽ? रवि के अहाँ लग रह हाँ। आ सोम के एकरा लग रहबै। हाँ। बुझलियै ने? रवि के जे जेबै ने तऽ अपना सबके हाथ पकड़ेतै। हाँ। ओहि दिन मछली तछली ला के खायब बना के। हाँ तऽ ठीक छै। रवि ओकर भेलै, सोम मंगल तोहर भेलै, तऽ 2 दिन भऽ गेलै। तऽ बाँटि देलियै ना, तोरा तऽ बाँटि देलियौ। हाँ। एकरो कहि देलियै। हाँ। 3 दिन तोरा में रहबो आ 3 दिन एकरा में। किया ना, हमरा में 4 दिन, 3 दिन ओकरा में। ले तोरा में 1 दिन बेची के ले रहबो, my बाबू लंग रहम हम 1 दिन। 3 दिन तऽ दुनू के भऽ गेला, 1 दिन एकरो आर के गार्जियन में रह दह। माय ठीक है बाप तऽ हाँ, हाँ, my बाप लंग रहतै, 1 दिन दिन गुजारतै अपन my बाप लंग। बौआ, ई फैसला जे है नीक से ने कऽ देतै। अहाँ आयल छियै देखै लए, कहै लए, सुनै लए, अहाँ बढ़िआँ से कहि दियौ, समझा दियौ। समझा दै छियै। समझा दियै, सुनियौ ने। नहि, उएह बात समझाबै है ने के समाज ना भेलै। तऽ समाज के फैसला मानै है कि घर के मौगी के फैसला नहीं समाज मांगे नहीं है। कहाँ ओकर फैसला मानै छै, जे कहतै ई सएह करबै। अरे बौआ, अरे हम बौआ, तऽ समझा दै छियै। अरे बौआ, हम तऽ चाहै छी कि धोछिया के उछन्नर दियै आ भाग जाइ हियाँ से। ये कथी ला ओकरा छू छुन्नर तू देबही, पगलायल छै। ठीक है तू सब। सुनू ना। हाँ बोझ। ई जे कहलकै ना अहाँके, बुझलियै? हाँ। तोरा हम सुनलियै ने, बही थोड़ी छी हम। नहीं। ई जे सोचे है कि एकरा हम जे चरा देबै, हाँ। एकरा बस के बात नहीं है, आ हमहूँ अपन हिस्सा करेजा पर चढ़ के लऽ लेबै। हाँ, बुझलियै हाँ। कि नहीं? बिल्कुल। हाँ। बिल्कुल लऽ लिहा, लेकिन तू सब 3 दिन तू रहिहा, 3 दिन वो रहता है। हाँ। एक दिन तू अपना गार्जियन लग रहिहा, मम्मी पापा ना। अहें कहि दियौ। हाँ अहें तो कहि दुनू के तो हफ्ता के 7 दिन आ होई सुन, है। तू जे कहै छी चढ़बे के, तोरा माल बकरी बना के नहीं वन में चढ़ेले तो हमर नाम नहि। चल चल बौआ। देख लियौ एकरा, यो भैंस किनने छै की? ई हमरा चले चरेते भैंस बकरी जकाँ की एकरा हम चरा दै छियै? ई हमरा की बुझैया? देखलियै, 7 बेटा राम के एकोटा नहीं काम के। देखलियै दुनू झगड़ा कऽ के भागि गेलै, एक गिलास पानी तक नहीं पूछलक, आ घरों में ताला मार देले। अब हम सुतबै कहाँ? एहन काम तूहू नहीं करिह, थूक फेंक के आ चाटि ल तू। केने छतू हम चाटू? तू गलती नहीं करबह ना? नहीं नहीं, ऐसन गलती हम हम तऽ चाटिए लेब घर में जाके, एकदम चाटब तऽ लोग सब देख लेत। अरे चलो ठीक है। अहूँ सब दूटा बियाह नहीं करब, आ हमरा जे दुर्दशा भेलै से अहाँ सब तऽ देखबे केलियै। आब हम बाप जन्म में नहीं करब दूटा बियाह, जे कैली से तऽ हमरा मिलिए गेल।